हेलो एवरीवन, कैसे हैं आप सभी। मामा गांव से मैं स्वागत कर रहा हूं आपका the Thakur family vlogs Mithila में। बहुत सारा धूम धड़ाका मचा कल रात को रिकॉर्ड मैंने इसलिए नहीं किया क्योंकि मतलब सेम सेम वही सारी चीज़ पंक्ति में बैठ के खाना और बाकी सारी चीज़ें हो रही थी ही हाँ चल रहा था। और थोड़ा अंधेरा रहता है यहाँ पे, लाइट की व्यवस्था तो पूरी है लेकिन दिल्ली जैसा नहीं रहता या शहरों जैसा नहीं रहता कि हमेशा ही जो है वो लाइट बनी रहे। मम्मी हमारी तैयार हो चुकी हैं, खाना वाना खा लिया है उन्होंने और मैं जा रहा हूँ आज एक स्पेशल जगह पे जहाँ पे मुझे बार बार बुलाया जाता है और आप लोग बोलते हो ना ससुराल नहीं जाते, मैं जा रहा हूँ अपनी ससुराल। ठीक है, तो ससुराल जा रहा हूँ मैं। आपको बताऊँ कि मैं जा रहा हूँ अपने पिसियौत ससुराल, है ना, तो बुआ, हाँ अपनी यानी अपनी वाइफ की बुआ के ससुराल, वाइफ की बुआ के ससुराल, हाँ जी है ना। तो मैं वहाँ जा रहा हूँ और वहाँ जाके देखते हैं क्या किस तरीके से चीज़ें होता है, लोगों से मिलवाऊंगा। बात भी चल रहा है। हाँ, लोगों से आप सभी को मिलवाऊंगा और दिखाऊंगा कि भाई मतलब किस तरीके से ट्रीटमेंट किया जाता है हर चीज़ में। तो व्लॉगिंग ही करने जा रहा हूँ एक्चुअली। व्लॉगिंग कर तो पा रहा हूँ लेकिन मैं डाल नहीं पा रहा हूँ, कहीं पे भी नेट इतना अच्छा नहीं है। वाईफाई की फैसिलिटीज़ भी जहाँ पे है ना वहाँ डल नहीं पा रहा है क्योंकि 6-6 7-7 GB की वीडियोज़ होती हैं, नहीं डल पा रहा है। मम्मी कैसी लग रही है बताइएगा। देखिए मम्मी का अटायर, मम्मी रख लो है ना। तो ये मम्मी का अटायर है आज का। और टायर कम नहीं होने वाला है। मम्मी कह रही है मम्मी का टायर नहीं कम होने वाला है। मैं कह रहा हूँ अटायर। मम्मी ना इंग्लिश के वर्ड्स आजकल कैच करती हैं। कल भी मैंने कोई वर्ड बोला तो मम्मी ने कहा ये नहीं ये, है ना। तो फिर मैंने मम्मी को समझाया है ना। मम्मी मामी बैठी हुई इधर आराम से अपना, है ना, धूनी रमा के। इधर इधर मौसी शायद गुवाहाटी जाने की तैयारी कर रही हैं। कब जाके तैयारी कर रही थी मौसी? हाँ, गुवाहाटी। गुवाहाटी है सच में? अच्छा अच्छा, कोरिया ही नहीं जेबै? अच्छा, कोरिया ही भैया का गेलिए। चलो भाई मौसी तो फास्ट फास्ट है। ठीक है, तो मिलते हैं कोयली। मैं आ चुका हूँ अब अपने ससुराल कोयली, है ना। और मुझे देखते ही सब भाग गए, मतलब पहले तो बुला रहे थे और उसके बाद अब छुप गए हैं यहाँ पे। क्या कर रहे हैं मेरे ख्याल से ना, तैयार होने चले गए कि भाई हमें ब्लॉग में आना है। अच्छा, टीका करने के लिए, ये सही बात है। आज मैंने टीका किया भी नहीं है तो बहुत अच्छी बात है। टीका करने आए हैं। और प्रणाम मैं पहले ही कर चुका हूँ। बहुत अच्छा, देख लो भाई लोगों। अरे वाह, अरे वाह, अरे वाह। हाँ, फर्स्ट टाइम ही आया हूँ मैं और अच्छा लगता है मुझे कि अपना जितने भी रिलेटिव्स हैं उसके पास आए जाएं। तो चंदन ने बाइक दे दी है मुझे और हर जगह जा रहा हूँ मैं इस बार मज़े से घूमने। इधर दीदी को भी मैंने प्रणाम कर लिया है और इन्होंने पहचान लिया है मुझे। तबीयत ठीक नहीं है काफ़ी दिनों से लेकिन मुझे पहचान लिया है। नहीं, कुछ भी नहीं लाया हूँ मैं, कुछ नहीं लाया हूँ। दीदी ला साड़ी छे और दिया पहला मिठाई छे। साड़ी चाहिए? हाँ, हम नहीं ले लिए किछ कथी ला। उम्हर सब मिठाई दिठाई दै छलखिन हँ, चूड़ा तूड़ा। हम कहली शराब तराब किछ मिठाई चूड़ा नहीं लऽ। अरे कोनो बात छै, के कहलक से कोनो बाते नहीं छै। ई त बड़ी वाली है और ये छोटी वाली। मैंने कहा दोनों एक ही रंग छथिन। दोनों एक ही बात है ना, एक ही फैमिली से है सही में। ये तो पता ही नहीं भाई, देखो लगता है इन्हें पहले ही पता चल चुका था। और ये इतना सारा ये सब प्रसाद है छठ का। अच्छा, सब प्रसाद है। लाना ही है और ठकुआ से जो होता है ना। हाँ। भाई आपकी शक्ल दिखानी है ना बार बार। अच्छा, हाँ। दीदी के व्लॉग में ना, कुक एंड व्लॉग्स विद झा में आपने देखा होगा कि जब जनेऊ हुआ था तो भाभी आई थी। हमारे व्लॉग्स में भी देखा होगा। हाँ बिल्कुल, हाँ गेल रहे थे, गेल रहे थे। हाँ ये, हाँ ये इन दोनों की सास है और मेरी भी मतलब सास ही होंगी। बढ़िया पहचान। सही भाई, बहुत ही बढ़िया तरीके से यहाँ पे तो सच में खुश हैं सभी। यही चीज होती है कि किसी को देखने के बाद जब आप खुश हो तो वहाँ जाने का भी मन करता है। सही बात है। वैक्सीन करवे आए। अकेला काफी छी। सही सही। अरे डर नहीं है। बड़की एहन सुंदर सुंदर हमर बड़की भाभी के धर्म बड़ा खराब। बड़ा अपने बड़ा खराब। बड़ी बदमाश। सोनिया सबके सुंदर तारे के। हाँ भैया के भेज देब हुनका। हाँ ये चलते चलते बिल्कुल सही। भैया के भेज देब। हमर ननद के दांत देखल के काफी नहीं नहीं दांत सब आदमी मिलो वाला छै। सब बहिनी सब परिवार में बड़ी सुंदर सी सब सोनिया। और आदमी अहाँके मिलो ने। छोटकी जे छथि सेहो बहुत सुंदर। टेंशन नहीं करू, तोहर अहाँके सुरक्षित जेता। सोनिया अच्छा। कनिक भी नहीं हम खोलबै। हाँ बिल्कुल सही। अहाँके वो सफाई सुथरा में जाता से हेतै, गंदगी कहाँ ले जेबै। तो वीडियो कॉल चल रही है भाई इसके साथ। कहीं देखा गया हमने। है बोल के देखू। हाँ सही, मजाक हंसी चल रहा है भाई यहाँ पे। छोटे भैया आ गए हैं यहाँ पे और बहुत ही अच्छा लग रहा है, आश्चर्य भी हो रहा है कि मैं कैसे आ गया यहाँ पे, है ना। तो बहुत सारी बातें हो रही है, कैमरा खुलते ही ना लोगों की बातें बंद हो जाती हैं, लेकिन नहीं बात नहीं करू। ऐसा ऐसा कुछ ऐसा कुछ नहीं है। बड़ी भाभी कहै छथिन ने सब कहते लबड़ी पुतहु छै। ओ माँ कहै छथिन अहाँ सब लबड़ी छी। आ ई हमरा कहै छथिन हाफ मैन। नहीं नहीं, एहन एहन जीवन साथी विनायक तो भैया नहीं बदनाम सब हाफ मैन छै। हाँ खूब बढ़िया से करके ना दुनू आदमी कतऽ से एलियै देखिया एतेक जल्दी खाइ छी। नहीं नहीं बहुत नीक लोग सब छथिन, बड़ नीक लोग। अहाँ देखै छियै? अरे भाइयो चला के देखै छै। बहुत बढ़िया। नहीं हमरा बहुत दुख भेल जे कुक हमे जे कहै जे हम अथी से ननिहाल से क्यों नहीं पहुँचले। अरे हम तो पहुँच गेल छियै कॉलेज के हाँ। टाइम नहीं सही गलती छै, नहीं है, सही। सुगो के नहीं गलती नहीं, नहीं इनको नहीं ब्लॉग हम में नहीं लोग गलती कमेंट नहीं। करे तै लगा। हाँ नहीं सही बात है, हमरा सबके पहुँच गए नहीं, थे। नहीं, नहीं, देखी जाना। सुनलियै अजी हम हटा भाई मैंने ही तो बोला है इनका ये जो है ना ये किसी जिन विन को जानती है। लेके तो आया, खाए नहीं कुछ। नहीं इतना सारा खा लिया मैंने, और क्या चाहिए। मीठा वो खाए ये देखिए थे। इतना सारा जो है ये नाश्ता और पता नहीं क्या क्या है, इन्होंने पनीर जो देखिए क्या लबाबदार बनाया हुआ है बिल्कुल, क्यों, और हम लोग बातें कर रहे हैं। हाँ, फसल फसल के बात कर रहे हैं। बताओ कैसे दोनों आदमी बात की है। छोटी भाभी ने डिस्टर्ब कर दिया। क्यों भाई? हाँ, ये बात सही गलत है। अगर हम निकला तो क्या होगा? देख लीजिए। तो बाबा कहाँ है नीचे? ई जलन में है हम भी रहते हैं। नहीं, हमको तो अच्छा लगता है। आप बीच में आ जाइए। हमको अच्छा लगता है चलने फिरने में। अच्छा चलने फिरने, ठीक है। हाँ ठीक है ठीक है, चलो भाई मैं पहले खा लूँ, फिर यहाँ करते हैं। यहाँ पे क्या हुआ है कि आंवला नवमी है आज, आंवले के पेड़ के नीचे सब्जी खाना सब कुछ बन रहा है, जो खीर पूड़ी सब्जी सारी चीज़ें बनेंगी। वो आज क्या होता है कि अमृत बरसता है आंवले के नीचे, अमृत फल भी माना जाता है आंवले को, इसीलिए यहाँ पे खाना बन रहा है। हाँ। है ना भाभी? ओ भाभी देखी लो। हंसते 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 यहाँ पे टाइम पास हो रहा है मेरा सारा। आंवला नवमी के उपलक्ष्य में जो जितने भी भाई बहन होते हैं आसपास के, मतलब भाई जिनका बंटवारा हो भी गया होता है, वो भी एक आंवले के पेड़ के नीचे आते हैं। वहाँ पे पहले नॉर्मली खीर पूड़ी मैंने देखा हुआ है, थोड़ा सा फास्ट फॉरवर्ड डाल दी है मैंने वीडियो, लेकिन अभी जो दाल चावल तरुआ वगैरह बहुत सारी चीज़ें बनती रहती हैं, ये सारी चीज़ें मैंने कहा कि मैं वॉइस ओवर कर दूँगा। हालांकि मैंने रिकॉर्ड करने की कोशिश की है अच्छे तरीके से, लेकिन गाँव में ना कितना भी होता है ना तो थोड़ा मिट्टी होती है, हरियाली होती है, तो इतना ज़्यादा जो क्लियर वीडियो आ नहीं पाती है। बहुत बढ़िया से मैंने भी वहाँ पे एंजॉय किया। ये पूरा का पूरा जो सेटअप लगाया था दीदी ने, जिसमें कि तरुआ वगरुआ और दाल चावल सब कुछ बनाया। तो ये करते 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 हमें ना रात के 10 साढ़े 10 बज गए थे। और सोने की तो बात ही मत बोलो भाई लोगों, बाद में पता चलेगा आपको हम कब सोए थे। मतलब इंटरेस्टिंग था इतना वहाँ पे जाना। मैं अभी भी एडिट करते वक्त ना खुद भी हंस रहा हूँ, मिस कर रहा हूँ कि हाँ मैंने एक बहुत ही अच्छी फैमिली से मैं मिला हूँ। और जब भी आया करूँगा और समय रहेगा तो ज़रूर एक बार मिलने जाया करूँगा। पानी का डिब्बा कहाँ गया? ये रहा बाल्टी में। तो भाई अक्षय नवमी के दिन गर्मा गर्म पकौड़े आंवले के पेड़ के नीचे बनते हुए यहाँ पे। बिल्कुल पिसिया साउस छथिन। द्वितीय दाल चावल सब्जी पकौड़े चटनी का यहाँ पे भोज हो रहा है जो बच्चे खा रहे हैं। अब कैसा लगा निधि खाना? कैसा लगा? कैसा लगा खाना? अच्छा अच्छा लगा। इसको बहुत शौक है ना, ये मेरा ब्लॉग नहीं बना है। अच्छा ब्लॉग नहीं बना है। तो भाई आप लोगों को ये ब्लॉग कैसा लग रहा है बताइएगा, और किस किस ने आंवले के पेड़ के नीचे बनाया है इस बार खाना ये भी ज़रूर बताना आप लोग। फाइनली बच्चों ने खा लिया है झुंड मिला के। और भाई हमारे मेरे यहाँ जो है ना, मेरे ससुराल में 100 एकड़ तो ज़मीनें हैं भैया इन लोगों की, ट्रैक्टर व्रैक्टर और ईंटों की पता नहीं क्या क्या चीज़ें हैं भाई लोगों। ये लोग बहुत अमीर हैं, बहुत ज्यादा दिल से सबसे ज़्यादा हैं, सबसे बड़ी बात। हाँ, ठीक है। मन से, और पैसा कौड़ी हो या ना हो लेकिन मन से नहीं नहीं, मतलब इतना रहने के बावजूद भी जो इन लोगों का नेचर है ना जॉली, मैं बता नहीं सकता। बहुत ही बढ़िया नेचर। तो कोई करने वाला हो नहीं सच में बहुत ही अच्छा नेचर है, बहुत ही बढ़िया। अरे हम तो दोबारा तिबारा चौबारा हमेशा ही आया करेंगे अब यहाँ अरे पे। ससुराल का वैसे भी बड़ाई करना चाहिए। खाना भर पेट दे या ना दे लेकिन बात से तो नहीं नहीं, इतना ठूंस दिया है मेरे, अभी भी देखो हाथ में ये पकौड़े की प्लेट है, जबरदस्ती कर रखी है इन्होंने मेरे से। ससुराल बहुत का ज्यादा। कुछ ना कुछ बड़ाई करना चाहिए। नहीं बहुत ही बढ़िया, सुंदर सब कुछ। हाँ बिल्कुल खेते है। और तीनों भाभियों ने यहाँ पे जो है वो खाना पीना स्टार्ट कर दिया है ना। हाँ बिल्कुल बिल्कुल, साउस की थाली में बेसी एगो पाँच से सामान ज्यादा छै तऽ ओहि पर बेसी ओहि पर बेसी। नहीं से अहाँ के फिगर देख के सब कह देत अहाँ डाइटिंगे पर छी। चावल कमे छै देख। अहाँ के तो खैर ओवर डाइटिंग कर रहल अरे छी। हम तऽ डाइटिंग नहीं करब तऽ एक पाइप पर दू आदमी केना बैसबै, ओहि दुआरे ना कहलियै। सही बात छै, बिल्कुल सही बात छै। 3 घंटा पर एलहुँ वएह गिलास। तो सिर्फ खाने पीने के बहाने यहाँ पे क्या होता है कि सारी पूरी फैमिली इकट्ठी हो जाती है, बच्चे इकट्ठे हो जाते हैं, एंजॉय करते हैं सभी, है ना आदित्य? आदित्य सही है भाई सबसे, है ना आदित्य? सभी मज़े करते हैं। निधि नहीं है यहाँ पे, चली गई है उधर हमारी पीसी सास। बहुत अच्छा, अतेक चमकदार आबि रहल छी ना अहाँ सब एहिमे, एकदम चमकदार। अहाँ अहाँ के दुआरे तऽ लाइट के चमक फीका भऽ गेलै। चाची सब दही ने ई सब स्किप कर किया स्किप करबै? अहिना मिथिला में मजाक होइ छै, है ना? किया स्किप करबै? सब चीज नीक लगै छै। लाना पानि अहाँ हमरा एतऽ आबि जेबै तहन तऽ हमरा रोज दुनिया भरि के ब्लॉगिंग बनाबै लए भेटतै। ओतऽ इएह छै जे अपलोड कोना करबै एतऽसँ, बहुत दिक्कत छै। हाँ टावर भी भैया यहाँ किराए पे है, पीछे खेतों में अपना ही टावर है। जियो के सिम हमही कीनबै। नहीं से हम कीन लेबै, उ कोनो दिक्कत नहीं छै। बहुत बढ़िया। हाँ आदित्य को है कि भैया मैं ब्लॉग में आऊँ हर जगह। 5G लाग गेलैया। हाँ अगर नेट नहीं हेतै ने तऽ ऊपर बैठा लेबै। छै ने? नहीं हमरा तऽ नीचे नीक लागत। कोन देश गेलही गे? ठीक छै खाना खाओ। हाँ कथी की कहलियै? मोबाइल हीरा मोती देख लो, बैल बोल रहे हैं आप लोगों को ये। हीरा एगो मोती सोना सब कहै छियै। अच्छा चांदी नहि ककरो कहलियै, चांदी छै एगो सोने सब। हाँ ठीके छै। पुतहु सब शासन दै छै साउस पर, साउस अपने पात फेंक जाइ छथिन। हम तऽ कहलियै ने। हम तऽ इएह कहबै। नहि, से नहि कहबै। एगो देखियौ ने तते खा लेलखिन हँ, सब चोरा कऽ नुका हाँ नुका लेलखिन हँ। तो भाई यहाँ हंसी मजाक, हंसी मजाक, हंसी मजाक, कितना रिकॉर्ड करूँ? ये हंसी मजाक में तो पूरा वीडियो ही चला जाएगा। काल बनाए बढ़िया से रिकॉर्ड करू। हाँ, हम मतलब चलो। हाँ, काल्हि घूमऽ चलू, 10 बजे हम निकलि लेब एतऽसँ। एक हमर सबके अड्डा बनल छै गाछ के। हाँ, तऽ चलू ने अखने, चलू अखने। रात को ओहि अड्डा में अखने जायब, अखने जायब। एहने काल्हि गीत होइत रहे ने कोनो सामा खेला काल में। ओहि अड्डा में अखने जायब। ओ अखन हम रात को नहि जाइ छी घूमऽ। हम सब जेबै। अखने जायब। चलू बढ़िया है, खा लिया खाना, सरेक तरेक नहीं जाए। नहीं नहीं, खाना खा खा लिया। के चुरा के अक्षय नवमी के दिन सामा खेला जा रहा है यहाँ पे फिर से, जैसा कि पहले भी व्लॉग में दिखाया है मैंने आपको। हमर सामा सामा चकेवा अत्ता बेसी चीज सब बनल छै, है ना? अभी कमे बनलै या आरो हाँ। बन गेल छलै या। अच्छा, अभी कमे बनले हैं? हां, ई सब कमे छै। जैसे कि पहले भी दिखाया था, ये वृंदावन बोलते हैं, सामा चकेवा बोलते हैं, ई चुगला चुगला, जेना ये अहाँ सब चुगला। चुगलपना करै छी। ई चुगला। हाँ, ये चुगला। हाँ, ई सत भैया। सत भैया, हाँ, सत भैया काल्हि ओतऽ नहि बुझाय बनेने या सत रहथिन। भैया बनल छै। हाँ। ओ भगवान, सत भैया बिखरि गेलै। आइ काल्हि के साथे रहऽ चाहै छै? सब चाहै छै जे हम अलगे रही। तऽ इहो कहलकै हमहूँ साथे नहि रहब। ई सत इहो भैया। बिखरि, इहो बिखरि गेल। हाँ, देखैत सत देखियौ, भैया। एक साथ नहि सही। रहै छै। और देख ओ सब लियौ। जे छै से कजरोटा वगैरह है ना? कजरोटा भेलै, ई ढोलकिया कहै छै। ढोलकिया। हाँ, ढोलकिया। ढोलकिया भेलै। अच्छा, ई मलिनिया छै। मलिनिया भेलै। आर सत भैया के मुँह सब एक्सीडेंट। के बनेलकै सब भैया? ई कुकुर छै भैया चाची, कथी छै? ओ मलिनिया कनिया बनेलकै, चुगला कनिया बनेलकै, वृंदावन कनिया। नामो नहि याद अछि। चुगला कते बेकार बना देलखिन हँ, थोपल थापल चुगला। चुगलपना एहने होइते छै। जे मासूम रहत ओहे चुगला ज्यादा करत। ओहे ला भुला सही। भुला के बनायल गेल छै। आंवले पेड़ के नीचे आज जो है वो सामा खेला जा रहा है। अमृत वर्षा हो रही है भाई लोगों। सामा चकेवा आशीर्वाद दे रहे हैं सभी को। मेरा नाम, वो मुझे चोर बता रहे हैं। बताओ, आज मुझे उल्टा लटका दिया इन्होंने। केओ नहि उठतै, हमरे। हिनका सबके लुइड़ नहि छै, सामा से खेलाइ छथिन ई सब। सही में सामा सब नहि खेलै छै। नहि खेलै छै ने, हाँ, सएह बात छै। ओ छबिहा, ए चाची, ए चाची, सब बुड़बक कहैया हमरा, ई सब हंसते हंसते मेरा ना गला बैठ गया भाई लोगों। हो गया, हो गया। ऐसे खेलब। ओ देखै छै, कहै छै कि हिनका सबके खेलक लूर नहि छै। हम ऐसे खेलब, ऐसे लोग खेलै छै। हाँ। साम चक, साम चक अबिहा हे। तो जैसे कल हमने दिखाया वैसे ये सारी विधियां और सब कुछ होगा। टूटि गेलै, टूटि गेलै, टूटि गेलै। हाँ। नहि टूटतै, नहि टूटतै, शांत रहै। एहि पर हाथ। वही पटिया पर क्या क्या जना जना क्या जना बुढ़िया टूटै छै नहीं। जना नवो जना नवो। चलो जी, इससे पहले कि ये टूट जाए। पूरी खड़े पूरी हमरा भैया के सोने चूड़ी। भाइयों के लिए मनाते हैं। अच्छा अच्छा। चुगला भरुआ के माटे माटी चूड़ी माटी चूड़ी। धान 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 छै भैया कोठी धान। पान छै चुगला कोठी भूसा छै भैया मुख पान छै चुगला मुख कोयला छै वृंदावन टाइम नहीं इनका पास। बेचारा बड़ा सीधा कन्या रात में कतौ भागो। बढ़िया। सुबह सुबह बाल्टी लेके हम निकल पड़े हैं क्या करने के लिए? नींबू तोड़ने के लिए। नींबू तोड़ने के लिए। और यहाँ पे हर तरह की बागवानी कर रखी है। घर तो है ही बहुत बड़ा, साथ में जो घर के आसपास की ज़मीन है सामने की बिल्कुल, वहाँ पे बहुत बड़ी बागवानी है। ये यहाँ पे लीची है। लीची जो है वो सिर्फ मई के महीने में आती है और 15 दिनों में ही ख़त्म हो जाती है। एक चीज़ मैंने गौर की है यहाँ पे कि इन्होंने हर जगह से जो है ना वो लीची की कलम बनाने की सोची है। लोग भी ले जाते होंगे और ख़ुद भी। और इधर ये सारा ये मोबाइल टावर लगा हुआ है घर के करीब 100 मीटर के आगे। यहाँ पे नींबू के पेड़ हैं सारे। यहाँ पे ये देखिए ये पेठा है, पेठे लटके हुए हैं और बहुत सारी चीज़ें लटकी हुई हैं यहाँ पे। ये सारा आम्रपाली वगैरह का जो आम की किस्में हैं यहाँ पे। हाँ एबे ना हम यहाँ पे ये बेल का पेड़ है, बेल पत्थर का, और ये इसमें भी बहुत सारा लगता है, लोग तोड़ तोड़ के ले जाते हैं। देखिए छोटा सा ही पेड़ है फिर भी। और ये है लाल चंदन का, यहाँ करी पत्ता, यहाँ तेज पत्ता, पूरा समृद्ध ससुराल है भाई लोगों मेरा, और बहुत ही सुंदर। तो मुझे ऐसा लगता है कि ये व्लॉगिंग ना बहुत ज़्यादा लंबी हो जाएगी, तो दूसरी व्लॉगिंग चालू करता हूँ। इस व्लॉग को यहीं पे विराम देते हैं। इन लोगों ने सारी रात सोने नहीं दिया भाई लोगों, हम लोगों ने इतनी बातचीत की, इतना परेशान है ना। तो प्यारी प्यारी सुंदर सुंदर भाभीियों के लिए दबा के लाइक ठोकिए, नए लोग प्लीज़ सब्सक्राइब करके जाइए। और मुझे जो है ना ऐसा आशीर्वाद दीजिए कि मैं हमेशा यहाँ आता जाता रहूँ, मेरी ससुराल बनी रहे, बनी रहे, हाँ। है ना। Take care, bye bye, Radhe Radhe.